ठीक है भौजी त हम पढ़ा जाय छी त खा लेलिए ना भरि ढीर। हां हां खेलिए त खा लेलिए कनी काम काज कर देबै से त होय नहीं है खाली जाय छै भौजी करत रहै आ ये जाय छी त पढ़बो लिखबो करै छियै अहाँ के एहिना टंडेली करैत रहै छियै। अहाँ के केना बुझाय हम पढ़े में घुसकल छियै। दुनू भैया के हमरा दुनू दिन के रहिए खबर ले खबर लैत रही भैया से के त ओतबे चाहिले अपने दू नंबरा हेतै से कह दै छी फालतू नहीं बात केना बजै छियै भाई सब के बारे में लोग एना बजने है। आय भाई सब के बारे में त अहाँ के जे हेतै से बोल पटर पटर बजबै छी ताहि दुआरे दुनू भाई रहै छी एका पर चाह केने हम सब नहीं पढ़ियै। हां अहाँ के चक्कर समीर सरकार बहिन के स्कूल जाय त समीजा सुरवाल हमहु पहिरलु ई मॉडल जमाना में खूब मॉडल जा पढ़ वाला लड़की के मॉडल जमाना नहीं होय छै त कथि होय छै ई ई ना ई बुलंद होय के चाही त ई त हमरा तक अहु के बुलंद नहीं है ई एकर त होइबे न करी साफ। ओ देखै छियै ना केहन केहन बात बोले से जाओ जाओ घर में जाओ नहीं त कथि करू छोड़ू जाओ घर में एगो काम काज ले के पार लागे से नहीं जान ई मनसा सबके कइनो नहीं बुझाई छै जे जुआन भ गेलै जुआन भेले से भेलै बैठ बियाह करा देते से ना देखते के तोलर काका के बियाह हटेते रहे ना कल रखने बियाह बियाह शादी करते से नहीं जान। या की भेल भौजी की भेलै यार की भेल देखी बजबो नै करै खुशी से मन है दुनू दादी नाचिती खुशी से त स्टेज बना दै छी या नाचब देख दिउ देख लिउ घर वाला केना बजैया बुझली केहन केहन बात बोले स्टेज पर नाचे वाला हम सब नजर आबै छै बहिन के नाचाउ ना भौजी ने कहैया कि हम नाचब ना बहिन के नाचाउ ना बहिन के देखियो कैसन बात कर रही है मतलब मतलब किछु नहीं बुझाइ छौ अहाँ सब के हाय खाली बहिन बहिन लागल है ये एगो बहिन है सोच है बढ़िया से पढ़ एक एगो बहिन त मोच पर मुत के जाता वो हक पोता से बुझाइ छै हां अपना आर के सोच ई है घोड़ी चौकस भेल जाइ छौ आ किताब आ कहै छी जे कॉपी ले के चलि जाइ छौ टंडाली करे। हां कइनो बुझाइ छौ जे माथ के पगड़ी रखतौ कि नहीं रखतौ है ई नहीं हो सके हमर बहिन बढ़िया से पढ़े आ डॉक्टर इंजीनियर बनेबै ओकरा की कहै छले बुझली जे भाई सब पगड़ी वाला या कहबै का त कहै छी कि भाई सब हमर त छियात्रा अपने छी। हां दुनू बड़ा भाई सब अपने की करबै एगो है एकलौती ओइ चलते दुलार से बोल देलकै त दुलार से कहते भाई के दू नंबरा आ ये किछो नीच उच क लेतै त की करबै बाद में त बियाह करही पड़तै ना त दाग लगला के बाद करबै कि पहिने सोच लेबै ना कपड़ा पहिरे ना कुछ। आज के जमाना हमर सोचे कि कुछ पढ़ा लिखा छै बढ़िया घर में क देबै बियाह के बाद नहीं पढ़ सके कि बियाह के बाद कोई पढ़े दे छै और ना के नहीं पढ़ दे आबे त पढ़े दे ना त एखन कहा के अहाँ के दुनू के मतलब दुनू भाई के कि अहाँ के बहिन नीक या हम दुनू दियादिन खराब। देखियो अहाँ सब नहीं खराब छियै बात ई है कि एगो बहिन है ओकरा बच्चे में माय बाप मरि गेलै ये हम सब औरत छी हम दुनू दियादिन ओकरा एक एकटा चाल के परखै छियै बुझली। काल देखलियै दोसर के ककर के मोबाइल ल के चलि आयल रहै आय के ई उम की हां देखा के भैया आ ओइ मोबाइल से काका दुनू से पान पर बैठल बतियाइत रहै कहू त उ ककरा से बतियाइ छी आ ककरा से मोबाइल मांग के ल अलै पूछली त कहै छी दोस्ती नहीं हमरा रिचार्ज करवा देने छलियै। भैया कहीं ऐसा त न होय कि उम की स्कूल कोचिंग के बहाना में ये दूसरे पढ़ाई पढ़े अभी देखे छ हमरा वहे लगैया दिन सब में खराब है हमरा वहे। अच्छा बात कहै के खराब हो गेलै हिनका। हां सब चुप हो एक बार हमार संभाले छै देखै छै चलू खाना लाओ देखै छथिन देखत रहू चाय खाना खा जा खाना निकालू बाद में देखल जाओ नहीं देखबे मनसा त अपने पछतै। बहुत देर से ई बजल खसुआई अभी है हमरा भैया भौजी के शौक भ गेल बुझाय केओ केओ कहि देने है से हमरा त बड़ टेंशन है। आई आई अभी त कहै छी कथी कहती से देखै छी हम देखै छी कथी आइ कहाँ यो अभी चलि लिया। हां कोन महाइले अहाँ त केना पहिले से मुंहो ने खोखरा गेल लग गेलो गे हाथ में लग गेल छले देवाल तरफ लियो ना आ यहाँ के एहि महानी भेल आब से है उधर देना बड़का भाई ओ दुआरे हम ये सुनू ने एगो गप कहै छी हमरा दिन राति टेंशन रहैयो। की भेलौ से कथी भेलु से अहाँ छोड़ू ना कोन बात से भेल से कहू ना कहबही तबे ना हम बुझबौ। ए कथी कही हमर बड़का भैया ना या छोटको भैया दुनू हमरे पर ध्यान रखिया तै पर से दुनू भौजी हमर जे है से त ठोर पर ठोर नहीं बैसे ही। तोर दुनू भौजी बड़ कटपिंगल खच्चर हौ पता हौ। हाँ सच्ची कहै छी आ कथी कहै छल से पता हव बलू ई बलू पढ़े ने जाइ है लट लट करी है बलू आ ई हम अहाँ भेटै छी ने से कांड दिया एकरा पता चलि गेल से हम अहाँ जरे फँसि गेल छियै त एहिसँ हमरा घरमे एतबो भैलू नहि हमरा त मन करे अपना दुनू गोरा भागि जैती। भागि जेबी? हाँ फिर तोर भैया भाभी सब जे आई हमर भैया देखबे कर छी केहन बदमाश है, देख लेती आँख से तो कुट्टी कुट्टी काटि देती। से तो तोर भाई दुनू बड़ा खतरनाक हो, बड़ी डर होत रहो। आ देखे में नीक ना है लेकिन एगो त महा झड़कल करिकवा जे ह, हां उ त महा खच्चर ह। ओकरे नाम त गुंडा आवारा में पहले आबे है ना। एक दिन हम देखले रहियो चौक पर एगो छौड़ा के मारे, हां तै दिन से हमरा बड़ डर होय। तो तैयो तू हमरा जरे रहै छी त प्यार के लिए तो प्यार करै छी ना। डरेबे थोड़ी भले केकरो लंग खच्चर होय केहो नै त ओकर जीजा छी गए। जीजा छी की सार छी? जीजा छिए के सार। ए जीजा होय छी ना। त अपना दुनू गोरा चलू ना भाग जाय छी त कथि करब त। आ हमरा घर में एको रति मन नै लगे अहाँ बिना। भागबी ही? हां भागू ना, एनिए से एनी चल जीती। फिर कपड़ा लत्ता नहीं लेबी? कपड़ा लत्ता अहाँ कमा के कीन देब, ताले हम 1-2 महीना तक लिए एके गो पेहर कर रह जेबे। ठीक है त भागबा ही त चल न त अब की करबी। हां हम घरे नहीं जेबे, इधरे सीधे अपना हमर भौजी सब ना कते बात कहिया से हमरा रही नहीं होइया। कहां भागबै? दिल्ली? दिल्ली भाग चाहे पंजाब भाग, हसाम भाग, कतौ भाग, चल दुनू गोरा गुजारा करब। चल त चल, हमरा छोड़िए ना, एना हम नहीं घर के नहीं घाट के रह जेबे। नहीं छोड़बो तोरा कहियो। चल तो चल दुनू गोरा ट्रेन से चल जाए। अरे बाप, अरे बाप, ए कैसा जुग जमाना चले ले बाबू हो बाबू। ई गांव घर में की होए लगले आब हो बाबू हो बाबू। हमरा सब के जमाना में ई सब होय चल भागा भागी। देखे छ रा बिलटा छै, रा पलटा बिलटा के छी काका गोर लगै कनिया खुश रह बैसत ना की की बैसै छी। हमरा ई बताबो छड़वा सब कहाँ गेला? दुनू भाई खाद आना गेल छथिन। कहलखिन जे चल जेबै न त पूरा ना त कहि अबै छी खाद पहुंचा देते त जन से छिटवा लीती। ओ खाद पहुंचावे गेले ना, खाद ला कह गेल छथिन। कहे गेले? हां हमरा त कहतो अथी आ गेल बाबू बाबू केना कहू कनिया छोटकी छी। छोटकी है चाय बना दियौ ना काका के गोड़ लग ना ना। चाय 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 रह दियो, हमरा त पहले से दिमाग गरम है। अच्छा खुश रह खुश रह। आ बच हमरा त पहले से दिमाग गरम है। छोटकी दे दिन छी हम। हां अरे कह छै त छोड़ा सके कते टाइम लगता है ओकरा से हमरा बात कहे के है। की कहत हम कहि देबै। कथि भेलै की जाने कहथिन त हमरा ई बताबा तोहर ससुर के त कहबै का छला? हां से त आ तोहर सास के त कहबै का छला? हां की भेलै? अहाँ के दियर अहाँ के घर वाला दुनू कहबै का है ना? उ त सब बुझै छी लेकिन ई जे है ना छोड़िया हमर भतीजी अहाँ के ननद। हां हां कहू ना की भेलै त? की भेलै पूरा खानदान के नाम मिट्टी में मिला देलके छोड़िया। कथि कहै छै भेलै की काका कहथिन त ना बुझबै। अरे भेलै की बाबू हो बाबू, हमर भाई के बाली के ते नाम चले चले छोड़िया सब मिट्टी में मिला भेलै की कहतू ना? भेलै कहतू ना कथि भेलै? ई छोड़िया के तू सब पढ़ावे ला भेजे चला कि कथि करावे ला भेजे चला? पढ़ा ला भेजने छी पर अखनो त पढ़ी गेल छथिन। पढ़े गेल छथिन घर से जे भाग गेल कोनो छोड़ा साथे। ई के कहि रहल छथिन? अहाँ के विश्वास नहीं होइया? आप झूठ बोल सकै छी ना? ई कहाँ कहै छिन कि झूठ बजै छथिन? भाग गेलै। हां ककरा लेके ओइ टोल के छोड़ा छले फेकना के बेटा। जकर डर छले दीदी से हे भेलै। काका इनका गोर लगै छिन दसौरी जरै छिन ककरो ई बात नहीं कहियथिन। हमरा कोनो जरूरी है ई बात कहे के? ओइसे पूरा गांव में शोर भा गेल है। पूरा गांव चाय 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 करे है बिना है। आ दुनू दिन इंतजार करै छी 8 बजे 8 बजे कोचिंग के समय छलै 9 बजे आबऽ के चाहिए त 3 बजे छी। छोड़ा सब के नहीं होय कि कोचिंग तक छोड़ दै छी आ लावे छै कोचिंग से? दूर काका हम सब त कहै छी पढ़ाबो ने भाईये के जिद छले कि पढ़ेबे पढ़ेबे आइ भ गेल। अच्छा ठीक है हमरो अपना अपना पास समय नहीं हमहु जाइ छी ना त यहाँ पर आब त हमरो पता नहीं की की आदमी सब कहे लगते कि हो तोरे भतीजी छल तोरे भतीजी बाबू हो बाबू। अब त सुनियो गति लागे बैसत ना काका। नहीं नहीं हमरा सब नहीं हम जाइ छी। देखियो बाप रे बाप जे चीज के डर छलैया से भेलै। अब हम की मुंह देखबै से नहीं जा। बाप रे बाप हम सबके कहै छलियै त बाते नहीं मानै छलैया। जे बात के डर छलै से बात न भेलै। दिन रात कर कर के खर भेल छलै। की भेलै ये? बाप रे बाप कैला मुंह लटकेने छै अहाँ सब? की भेल? खाना खियाबू ना। आग उठा के ढार दै छी। खाना खुना दै छी। भगवान साला सही में कहर भय से खर खाए बकरिया चा। ओ हर भय से खर खाए दुनु दे दिन के करैत करैत कहै छै जे दे अथी भेल। हमारे एक सुबह कर लिया खा दिलावेला। देखो कभी त खाना यहां खाना भी तो ऊपर से ना खा ना आ यहां के खाना घोटाइत केना से ना कहू आ के हम से लिए गांव वाला किछो निकाला का। त अहां के कहे के मतलब की है, मतलब अहां सब के काम नहीं करे के हम बहिने काम काज करे। सुनै छी बहिन के कहला हम सब काम काज करे लेल जेन कोने दै छला बहिन। हां बहिन त उड़ाइल गेल। हां बाप रे बिटुआ का कहने बा आके कह के गेला। ई की बजे छै हर गांव चाइ चाइ भेल। हम सब झूठ बजबे ना, हम सब त लागे जेना दुश्मन छलिए अहाँ के बहिन के। ये अहाँ सब के के कहलक हन? कहलखिन त बिटुआ काका जे मानजन छथिन से आके कह के गेलखिन कि भर गांव गुलगुल भरल छौ भाग गेली छौ। बाप रे बाप, ई छौरिया के लटकी के की कमी हमरा आर से होलै? ये दुनु भौजा मैं जका मानै छलै आ ओकरा जका दुनु के मार ओकरा चलते दिन रात एकरा के थूरै छलियै आ हरदी हरदी जका आ से देखा का कोन मोहब्बत ला देलकै, कोन दिन देखैला हमरा के द गेल हन यहाँ पर। हे मोबाइल लाओ लाओ त मोबाइल। मोबाइल कथि करबै? फोन धरबै छौरिया के। बाप रे बाप, ये भागा वाला ना भगै छै कि पलान क के भगै छै? मोबाइल खोलबै त चेक करै छियै, यदि अगर होतै त जरूरे चालू कइने होतै। ला ना हमरा कहबै की कहबै की लिया ना की कहबै जे हम ना जानबै। होते मोबाइल भागते मोबाइल ऑन क क ई त हमरा इज्जत के बुरा देलक बाबू को। हां के बाप आ गेल त नाम चले छै। आइ तक हम सुनै एहन कर्म कैला ई हमरा के लिए पढ़ लिख लेते बढ़िया घर में सौ साल। पीत लहरल एती पीत लहरल या की हे चुप ना रिंग जाय देखै छ ई छौरिया धोतिया लटकी काटि देलकै फोन फेन धरबै छै। रुकू रे दूसरो नंबर से दोसर नंबर से करियौ ना, उ नंबर नहीं जानै छै ये कनिया वाला। दोसर नंबर के लागल है एगो त दोसर दू गो लागल छै। हां यार हां दू गो सिम। अच्छा एक में गेल हन त डबल में कर छै। आब बाल की कह देलक हमार बाप रे। रिंग जाय है। हेलो हां दाई लटकी ए बस रे ए बस कन बैठ। हेलो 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 की हाल समाचार? ना हम ही कहलिए छोटका बुआ के की जे फोन लगा दियो, लटकी गेलखिन अथी पढ़ल त ओतै छथिन कोनो सखी बहिन पकिया चलि गेल होथिन त कहलिए कि कनि बतिया लै छी। कतऽ छियै? आ भाई के बियाह कऽ लेलियै? हाय मजाक नहीं करू। की आब नहीं अबै? ई की बजै छियै? हाय कहां पूछी ना, हाय कहां पर, हाउ कहां पर? रुकू ना फोन त काटि देलियै। तोरा के फोन न करले जब हमार के तू कटिया ना तू आ आ। अरे रुकू ना, वएह सोचै छी एकरा बजा के एकर अध्याय खत्म कऽ दियै। भैया भैया कुछ सुनू ना, ठीक से बात केलक हन ना, ओकरा फेर फोन धरा, ओकरा कहबै पॉलिटिक्स दियो कि दाई अहाँ कहीं तो शादिये कर दीती रहा कल तो और अच्छा बात है भैया से कोई आओ आ पूछी कहां हो। हां जे कहूं जे भटकब वैसे नहीं घरे पर रहू आओ अहाँ जे हम सब शादी कर लेना, हम सब बहुत खुश छी। कह की कह देला तू? हां हां फोन कटि गेल छलैया। कहलियै ठीक है बियाह कऽ लेलियै। आइए बौआ तऽ बियाह कऽ लेलियै तऽ हमरा तऽ कम से कम दुनू भौजाइके तऽ कहितियै। भैया सबके डरे रे भैया दुनू के भौजाइये सम्हारले कि कोनो भैया सम्हारले भौजाइके? डर होइ छै। देखियौ रे लव मैरेज के ना करै छै अखन तऽ लव प्यार कऽ के तऽ सब बियाह करै छै। अहाँके करही के तऽ हमरा कहितियै नीक जकाँ करा दितियै अहाँके धूमधाम से बजा बजा के। की कनिया? हाँ हाँ ये भैया से किया डराइ छी? हम तऽ कहै छी मेहमान के लऽ के अहाँ आउ आ एतऽ खूब नीक जकाँ अहाँके डीजे बजा के बियाह कऽ देब। ओकरे से जकरा से कैलियै जकरा साथे उड़ि गेलियै ना तकरे से। हाँ देखियौ डर किया होइए अहाँके? ये हम सब छी ना। विदा के डरे नहीं भेल। आब तऽ गार्जियन छी हम आ भैया दुनू के बात रहली तऽ हम कैसो बहला फुसला के आ की कहै मना लै छियै बुझली। छोटकियो के कहै छियै छोटका बुआ के मना लियौ। आ की भऽ गेलै एगो हमर ननद एते दुलारू आ रहि रहि गेलै तऽ की भऽ गेलै आ ओहि मनसा से नीक जकाँ बियाह कऽ देबै। आउ आउ कए बजे तक आयब से कहू। सुनू ने 4 बजे वाला छी, कए बजे तक पहुँचब? आधा घंटा में? देखियौ फेर कहै छी डर होइए, डर के कोन बात छी एहिमे? अहाँ आउ ने, हम छी ने, हमरा पर भरोसा यऽ ने। हाँ आब तऽ चल 1000 कऽ लै छी। आउ ठीक छै ठीक, मोबाइल नहीं बंद करब। हाँ नेभानो के लेके आउ। आबे दियौ पहिले। की कहला भैया की जे भैया दुनू से डर लगैया। आबे दिन ओ भैया आबै ना दुनू दुनू ये छौड़ा अबक चाहे नहीं अबक, छौरी अबक ना, छौरी के अध्याय खत्म करऽ के छी ना। छौड़ा अहाँके के ये अहाँके बहिन भागल रहता ने, छौड़ा भागा के ले गेला। उ बात ठीके कहै छी। हम भगबे नहीं करबै तऽ करू भगबे तऽ भागा के ले जेतै ना। अच्छा आबे दियौ पहिले छौरी के। अहाँ सबके कोनो राइट नहीं बनैया कि छौड़ा के अहाँ किछो कहबै, किया कि अहाँके बहिन न बनैया। आ मारि देबै। लोग हमेशा अपना के देखै छै, दोसर के नहीं देखियौ। से तऽ ठीके कहै छै, पहिले लोक अपन घाव देखै कि दोसरा के घाव देखै है। आल छुला छन अखन कहाँ लोल बजे दाय बड नीक काम केलहन। हाँ ओकरो ये एकरे से भागि गेल छल शादी केलहन। हाँ तोरा मालूम है हमारा बारे में तोरा मालूम है। पहले एकरा पकड़ एकरा सारू ना सारू बढ़िया छोड़ो ना भैया मारू छोड़ा मार मार केना छोड़ देतै केना अहाँ त मार के खेतै मार बड़ नीक भेलै। भाग आइए करा गई तोरा कोन कमी केलौ हम सब जे तू ई कुकरम केलही? तू कही ता हम तोरा इहो से बढ़िया से क दितियौ रहा। नहीं आइए कर करे के की जरूरत छल? जे पूछी जे सबके बियाह होय छै, अहूँ के बियाह दान कहै छी भाई के करा दे त की कहियै? 5 साल नहीं करबै भाई के, हम बहिन नहीं भाई छियै। यह दिन देखावला यह दिन देखावला ये ना नहीं होत यहां से बैठ। या सुनू ना, या सुनू ना, चल चल बाप रे बाप, या सुनू ना, या सुनू ना। दीदी कथी करे अंदर में ये की जाने गेली है छोड़ी चिल्ला है दुनिया के। खोलबो नहीं करे छी गेट। शांत हो दीदी, छोड़ी के आवाज नहीं आवे। बाप रे भैया ई काम जब पहले क दे दिन रहती अपना दुनू भाई मिल के शाम भेलैया ई दिन नहीं देखे पड़ित रहा। शाम भेलवा सुबह में जाके बोरा में धो के गंगा नदी में ना 12 बजे के बाद रात में जाके चुप करू अहाँ सब खबरदार जे एक बार नहीं बच सकली हन। बोरा में बंद क के आ ओहि नाला में फेंक देबै। हां चल जल्दी कर, पता नहीं चल जाए ककरो गांव में चकरो नहीं कानो कान नहीं कि तू छिए कोन करम कल के टीवी धर के चल गेलै की।